हमरा नहिरा से ससुरा के पार जर गेल, हमरा नहिरा से ससुरा के पार जर गेल, शादी क बजर खसुआ पंजाब चल गेल, शादी क बजर खसुआ पंजाब चल गेल, हमरा नहिरा से ससुरा का पार जर गेल, हमरा नहिरा से ससुरा का पार जर गेल, हमरा शादी क बजर खसुआ पंजाब चल गेल, शादी क बजर खसुआ पंजाब चल गेल। दाय गे दाय, की करी, हम जाइ छियै ननैद गाँव, लेकिन ननैद तऽ हमर नहि छथिन, मरि गेलखिन। हमर भगिना छै, भगिनो छै दिल्लीमे, भगिन पुतहु छै, हमर ननदोसि छै, हुनका लए किछु सनेस सब बना लेलियै हन आ किछु किछु लऽ लेलियै हन, मिठाइ आर जिलेबी आर, कहलियै खुआ देबै। की करियै, हमर जे घरवला छै मुड़ी मचरा, से तऽ पंजाब गेलै आ ई 2-2 साल 3-3 साल। हम कहलियै यौ, पहिले जुआनमे रहै छलियै, आब बुढ़ापा भेलै, आबहू कनि 6 महीना पर आउ, कनि घर दुआरमे रहू। लोकके देखै छियै सिया बहू कतऽ घुमै लए गेलै, फिरै लए गेलै। की करियै, एगो जग दुनिआँमे ओहो तऽ हमरा ननदोसि छै, ओकरे देख कऽ कखनो कखनो कहियो कऽ मोन भऽ जाइ छै तऽ 6 महीना पर कि 2 महीना पर कि 1 महीना कि 15 दिन पर मोन होइ छै तऽ चलि आबै छियै आ मुँह देखै छियै, आशा जुड़ा लै छियै आ फेर चलि जाइ छियै। जाइ छियै फेर ननदोसि लगन, एखन कनि बाजि भुकि लेबै, देख सुनि लेबै आ काल्हि खुन फेर चलि अयबै। की करियै, हमरो घरमे माल जाल खेती गृहस्थी तते छै, बेटा पुतोह छै, फुर्सैते नहि होइत रहै छै। दाय गे दाय, कनि जल्दी जाइ छियै झट। पागल कहेला ना रे लोगबा, पागल कहेला ना हो, पागल कहेला ना रे लोगबा, पागल कहेला ना, कि हम त हो कि हम त नैहर के रसीली है लोगबा, पागल कहेला ना, कि हम त नैहर के रसीली छी लोगबा, पागल कहेला ना। बाप रे बाप, मौगी सबके तऽ ओहिना हमरा देखो देह जरैत रहै छै। हमरा कहलक ए लोल रंगै छै, पैर रंगै छै। आब गे दाइ, जुआन जपट छियै तऽ अखन लोल पैर रंगबै तऽ बुढ़ारीमे रंगम? आ ओना के कहलियै कि जे बाबूजी एक रति चौकी के पकड़ि कऽ दऽ अथिन दलानी पर कऽ, आ ई दुहारि पर ने कोइ सुतनहार छै ने बैठनहार छै, आ तैयो सबके साथ सम्हारि कऽ रखऽ पड़ैया। की करी? हँ देखी देखी, ओना के कहलियै बोरा के राखि दै लए आ से तऽ छौ जा हमरा से उठैया, ऑपरेशन के देह भारी तारी उठैत नहि रहैया, आ से ई बुढ़वा नहि सुनैत रहै छै। एगो खर एक ठाम नहि रहऽ दै जाइ छै, एक ठाम नहि रहऽ दै जाइ छै। देखो देखो, छौड़िया के कहलियै रे गै, पेन नहीं है टी शर्ट आ तऽ निकालि कऽ फेंक देलकै। कनिया, कनिया ये। मामी, अरे बाप रे बाप, गोर लागै छियनि मामी। हाँ, नीके रहो, नीके रहो। आओर सब? आओर सब बढ़िआँ छै। बहुत दिन के बाद याद केलखिन हन आ बहुत दिन कहाँ भेलै हन कनिया, या तऽ पिछला महीना आयले रहियै। की करियै, पहिले आबै छलखिन, माय मरि गेलखिन तऽ बराबर आबैत रहै छलखिन, आ आब बुझै छथिन मायके मरला बेसी दिन भऽ गेलै तऽ हमसब जेना भूलि गेलियै, ताहि दुआरे इहो टाइम लगा दै छथिन। ऊपर कहल ए हे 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 हे, सनेस छै, ओना नहि रखियौ, चुट्टी आर फैल जेतै। जा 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 जा। एने के लाउ, एने के लाउ। हाँ, राखि दियौ। कहलहुँ कि की करियै, छुट्टी उट्टी नहि छै। आ कहलियै हमर ननदोसि जी कतऽ गेलखिन हमर? आ केहन हथिन बाबूजी? ओ आ बौआ नहि एलखिन हन हमर भैगना? कहाँ एलखिन हन। हो हाँ, अखनी जे छै से लेलियै। ठीक छै, नहि एलखिन? फोन आर करै छथिन? हँ, करै छथिन फोन आर। कहलियै जे बहुते दिन भऽ गेल अहूँके गेला, एतऽ असगरे दूगो धिया पुता छै, बाबू छथिन। हँ। तऽ धिया पुता चलि गेलै की? नानी गाँव। कहलहुँ कनिया जे बौआ आरके एतऽ नहि रखने छियै, ओतऽ भेज देलियै? असगरे रहै छियै मामी, जनिते छथिन, दूरा दलान पर माल जाल छै, फेर खेत पथार छै, फेर अङ्गना घर छै। बाबू बूढ़ वृद्ध छथिन, तबियत हुनकर खरापे रहै छनि हरदम, तऽ असगरे की की करू? तऽ माइए लग कऽ भेज देलियै। हमरो मन होइत रहैया कि जे जाइए के कनिया आरके देख लेबै, के ननदोसि सब भेंट करै छै, भगना। की करिए, टाइमे नहि बचैत रहै छै। खेती गृहस्थी माल जाल वाली के तऽ बुझिते छियै। हाँ हाँ आ केनी जे छै से ई रहै छलै जे कहियो फेर हमर ननदैसो सब जाइ छलखिन, ए आ जेबो नहि करै छथिन। की कहियन मामी? हाँ। बाबू के तऽ तृष्णा लागल रहन हिनकारा ले। हरदम कहै छलखिन, कनिया कन फोन धरा देना, कनिया कन फोन धरा देना, एक राति सरहोज से बतियाब आ मोरब की जियब कोन ठिकाना यऽ, हरदम तबियत खराब रहैया, अयबो नहि करै छथिन गेलखिन। हमरा हमरा अपने जे छै से भऽ गेलै। हमरो पुतोहके बड़का वला एतेगो मोबाइल छै, कए दिन कहलहुँ तऽ नहि। आ हमरा छै बूटम वला मोबाइल, तऽ बूटम एगो उठि हटि गेलै हँ, से सब नम्बर धराबै छै, एगो एगो नम्बरे नहि छै, हेबे नहि अच्छा, करै। खराब भऽ गेल छै। हाँ। नहि, हमरा तें बाबू के बात तऽ है। सिरौने मे से कि जाने कहलनि धचुआ धचनिया चोरा लेलकै मोबाइल। तें हम कहिए स्वाइत ने जे किया ने फोन करै छथिन, बुझलियै? हम आबै छियनि बाबू के देखने दूरा पर से। केन देखियौ ने। हँ, दूरा पर से देखने आबै छियनि। बौआ इंतजार मे रहै छी। ठीक छै, देखियौ ग, जा दाइ के दाइ आबै छै। आब हमर ननदोसके की करबै लए, बूढ़ वृद्धा छै, केतनो छै बेटा पुतोहु छै, ताहिसँ की अनलियै हन सनेसे आर कनि मिठाइ उठाइ आर खिया पिया देबै, भेट घाट कऽ लेबै आ फेर चलि जेबै। अखनी हमरा थोड़े छै, दूरा पर ओनाही भैंसी आर सब भोकरैत हेतै, कोइ देखैवला छै? कखन देखो कनिया गेलै से गेले छै, अखन तक नहि एलै हन। ओना का ढाठ हम जाय बनिया जकाँ लगा दै छी का आँय। आ धिया पुता सब की करे, करची घीस करे है आ ढाठ के घिरा दै है का। आ देखा त कते लत्ती सब लतरल है का, घिउरा है, झुगनी है, करैला है, एनाहिते लत्ती सूखि जाइ है, एनाहिते खराब भऽ जाइ है का। धिया पुता सबके जे देखै नहि छियै, देखबै तऽ शर्मा सबके टंगरी हाथ के झाड़ि देबै। बाबूजी। टंगरी हाथ के झाड़ि। की भेल कनिया, की भेल? हम गेलियनि दलान पर हिनकरा ताकै लए आ ई एलखिन लत्ती सरियाबै लए। ये सब देखै छै लकड़ी सब खींच खींच के बुझाइ जरनबै से लऽ जाइ है का आँय। जरना वाली के नहीं काम छनि बाबू, उ छौड़ा आ छौड़ी जे सब अबै छै खेलै लए, धिया पुता, बौहा के धिया पुता, ओकर काज छै घिच घिच के सब सटाका में के उड़िया दै छै। खैर ई सब छोड़थिन, बुझलखिन? हाँ। अंगना जल्दी चलथिन। अंगना? हाँ। कथी लए? आर मामी एलखिन हन। अरे तोरी में सर्वजनी हमरे एलखुन। हाँ। हाँ। बुझियौ बुझियौ, बहुत दिन भऽ गेलै हुनका से भेंट केला। हाँ हाँ। अंगने में छथिन? हाँ, मामी के कहलिए बैठा आ कह, आ कहलिए मामी अहाँ बैठू, हम आबै छी बाबूजी के बोलेने। चल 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 चल। चलती। चल बुझियौ। आ देखियौ साँझ पड़ल जाइ छै, हमरा जे छै से गाड़ियो घोड़ा नहि मिलतै, केना हम जेबै से नहि जानि, अखन तक नहि एलखिन। सर्वजनी जी। गोर लगै आ छियै। बुझियौ बुझियौ। कते नीक छै। बुझियौ कते नीक लागलै। आय आ केना का चांस सूरज उगलै जे आइ आबि गेलियै तऽ पारू आँय? देखियौ कहाँ ज्यादा दिन भेलै हन कनिया, पिछला महीनामे आयल रहियै ने। तैयो कते दिन नहि भेलनि, पहिले हफ्ते मे। अरे हम तऽ कहै छी कि हफ्ते आब, हफ्ते हफ्ते आब आबू हमरा घर पर, हफ्ते हफ्ते आबू। हाँ। इएह जिलेबी आर छनि के रसगुल्ला सब जा छै, जा थोड़े जा जा सने छै। बाबूजी ई कथी लए खाइ छथिन? हिनकारा डॉक्टर मना करै छै। अहाँ चाहै छी कि नीक नुकुत हम खाइ आँय? बाबूजी हमरा शौक नहीं है, सोनिया बेचारी सोना देलक हन का हम खाउ नहीं। खाय लए मना नहि छनि मामी, हिनका हरदम तबियत खराब रहै। नहीं नहीं, अहाँ डॉक्टर चाहै छी मना कि कयने बुढ़वा छै, छोड़ि देता हम नहि खायब। खाय। अच्छा कोनो बात नहि, हम हल्ला नहि खायब, बुढ़वा करू। छोड़ि देता। शुद्ध देसी आँय? घी मे के से ई जिलेबी सब छानल छै आ रसगुल्ला शुद्ध छेना के छै। कोनो बात बेचारी हमरा मामी, खातिर साँस केतनो लेलकै हन। शुद्ध रसगुल्ला रहै छै, केतनो शुद्ध जिलेबी रहै छै, आखिर ओ चीज खराबिए ने करै छै। आँय? ओह नहि खेथिन ने। कनिया के छोड़ू ना, सुर छै, खेत भूख लागल छै। अरे झगड़ा भऽ जेतै, झगड़ा भऽ जेतै का। भऽ जेतै तऽ भऽ हमरा खेत नहि, हमरा छोड़थिन। देखै छियै, देखै देखै छियै, देखै छियै, देखै छियै, नहि, देखै कनिया छियै। छोड़ि दियौ, एना नहि, एना नहि। कहै छियै मामी हिनका कते खैथिन, एगो दूगो कहलकै कि खैथिन से हापै ई खाओ का हम नहीं खाओ नहीं। ए खाथिन, खूब खाथिन। खाम ना, खाम ना। खाथिन। हां खाथिन। सोगनी हमरा आन देलक हन बेचारी शौक से। केना करै छथिन। केना करै छै सही खा। बाप रे बाप, सब बुकनी बुकनी भऽ गेलै, सब बुकनी बुकनी भऽ गेलै। केना टपा टपा पानी गिरे हम से। पानी हां देखियौ। देखै छियै मामी, देखै छियै केना कऽ देलकै। बकुटि कऽ धैने छै जिलेबी के आ ज गुंडी गुंडी कऽ के देखियौ ठुसने जाइ छै, ठुसने जाइ सुनती छै। ने नन्दोई जी, बाद में खायब, आब जे छै से थोड़े देर। हमरा पहिले भरि के खा दिअ। कते दिन अहाँके हाथ के खेला भऽ गेलै सनेश। कहलहुँ की कनिया? आब छोड़, आब छोड़थिन ने, से कहि देलियनि छोड़थिन ना। ले ले, ठुस ले, ठुस ले, खा। दाइ करियौ की करबै ला करी नन्दोइ जी पानि हम के पानि नहि करबो पानि ना। नहि हम नहि दै छी पानि भैंस गेलै जा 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 कहलियन एना नहि खाइ लए दै जे कनिया ये तऽ पल्ली बिछाउ ने ये पल्ली ये पल्ली बिछाउ ने ये देख। बाप रे बाप कते सुतायल जेतै ये पानि दाइ गे दाइ ई की भेलै ये है है नहि हेतै ये चित्ते सुताउ ने चित्ते दाइ गे दाइ बाप एना हो पोखरि ने भेलै दाइ दाइ कहलियन एना नहि खा जीजाजी नहि खा और पछुली कारण कल पछुली कारण कल यार ये फंस गेलै फंस गेलै मर जा जिलेबी बैठ टुनकी में चल जा जिलेबी बैठ जाइ ये छै पानि लइयो ने ये जिलेबी बैठ गेलै ये बैठा दियौ ओहिना मर जेतै ओना श्राद्ध भऽ जेतै कहलो कि जे देखियौ कोनो डाक्टर आर नहि छै ये देखियौ कुर्की में जा आ हे जा में जा कुर्की में बैठ जा जा बैठ जा देख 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 ए, हर हर खट खट ए, कोनो बोल छै। जिलेबी काट पे फंस गया श्राद्ध हुआ हे हे साँस फुलि जेतै कनिया ये कनिया हे देखियौ हेतै कोनो डाक्टर आर छै तऽ कनि बचा कऽ नहि जाउ दौड़ कऽ जाउ बाप रे बाप कोन दौड़ मातिया लगलै कथी लए हम ई जिलेबी लेलियै से आँय आब हम कोनो सरोजिनी जी सरोजिनी जी हाँ Nandoi ji I love you too too कते खा लेलखिन केना हाल हाल कऽ केनी केनी ने खैथिन आ तोड़ि तोड़ि कऽ पूरा के पूरा जिलेबी ओते चक्कर चक्कर रहे हको को खेलिए ओते गोल गोल को खेलिए ऐसे देखियो फंस गेलै ओ नक्सोटा दोकान के रहे गोल गोल जिलेबी बनेबे करै छै आ एते करगर रहै छै जे धीरे धीरे खाय पड़ै छै आ एके बेरी देखथिन तऽ आब हम कोन क्या करब कनियो कते टाइम लगेल डॉक्टर साहब यौ जल्दी यौ कहाँ है मर पेशेंट गेलै कहाँ देखै छै कहियो बाप जिंदगी में यौ जिलेबी डॉक्टर खाइ छै साहब यौ डॉक्टर साहब देखै छै पेट में दूर दूर भेल छै पथरी भेल छै कारण भेल छै सुन मुंह कीजिए उत्तर आ पूरा कीजिए चुप जा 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 हाय डॉक्टर साहब हमरा हाय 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 कनिया बज्जर खसै केहन का भैंक देलक गे my बाप आराम रे बुझा बाप रहा है हाय हाय को खोसा बाहर भेल छै जा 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 की बात ऐसे काहे बोलती है तुम लोग ऐसे काहे पेशेंट को सुइया नहीं देंगे एक परसेंट होता छै क्या छै जे केहन डॉक्टर के बोला के लेल जाय अहाँके आँखि नहि यऽ हैया छै से ने देखै छियै पेशेंट ये है हाँ अरे तो गलती से तुम कौन है टेट भाई का सुइया घोपा गया गे my गे माँ पेशेंट ही है हाँ इएह छै परसेंट। क्या हो गया इसको कोहरै छै बेमारी क्या हो गया यौ इसको डॉक्टर साहब यौ जिलेबी आनलियै से खा लेलकै सौसे सौसे जिलेबी उ कंठी में फंसि गेलै नेने जाइ छै नोने जाइ छै। लंबा लंबा सांस लो आ लंबा लंबा छोड़ो हाँ? अरे बाप रे भड़का दिया भड़का दिया चोट्टा हम तुमको बोले सांस लेने के लिए सांस छोड़ने के लिए कि तुमको बोले हवा छोड़ने के लिए हवा छोड़ दिया अभी तो कहे के ये बैठ जाओ ना, ये बैठ जाओ लंबा ना। लंबा छोड़ो अरे तो लंबा लंबा सांस बोले छोड़ने के लिए लंबा हवा नहीं छोड़ने के लिए बोले लंबा पादने के लिए नहीं बोले चट्टा खाली के उठो उठो इसका उठा के खड़ा कीजिए खड़ा कीजिए उठ ना छै ने बाप रे बाप बाप रे बाप बाप रे कोई बात नहीं इसको घोड़ा वाला इंजेक्शन देंगे जैसे एक सुइया पड़ेगा इसको घोड़े की तरह दौड़ते फिरेगा घोड़ा वाला एगो तऽ हमरा अहाँ सुइया भोक पानी लाइए पानी लाइए रुकू ने रुकू ने पकड़िए इसको पकड़िए इसको इसको पकड़िए भागना नहीं काहे। अरे कहाँ भाग रहे हैं कहाँ भाग रहे हैं? पकड़िए पेशेंट को अरे पकड़िए ना इसको दबाई के गैस उड़ जेतै पकड़ लियै पकड़िए पकड़िए हाय हाय ए, हे, हे। अरे पकड़िए पकड़िए। अरे जब तक सुइया नहीं लेगा तब तक बीमारी कैसे हटेगी जिलेबी जो फंसा हुआ से निकलेगा ना सुइया नहीं लेंगे सुइया नहीं लेंगे हम क्या नहीं लगे सुइया से हमको डर लगता है सुइया से हमको डर डराओ नहीं डराओ नहीं यह थोड़ा सा दुखाएगा फिर बीमारी ठीक हो जाएगा यह जिलेबी जो दुखाए फंसा हुआ है छै, काट में ना निकल जाएगा। फोन कर फोन पकड़िए मुंह कीजिए उत्तर उत्तर पूरब कीजिए चुत्तर झुकाइए झुकाइए हाँ झुका के रखिए पाद पाद भरा सुइया के डर से पाद पाद भरा छी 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 मुंह पर पाद दिया ये कनिया ये कनिया डॉक्टर साहब कोन इलाज अहाँ करै छियै जे एते पदा मारि मारने छी आँय क्या कर क्या कर है जिलेबी भीतर गया कि अभी तक फंसले है पेट में है पेट में पेट में है चला गया कंठ पर से पेट में चला गया पेट में भी दर्द हो रहा है पेट में दर्द हो रहा है पेट में दर्द हो रहा है तब तो ऐसे नहीं होगा इसको सफैया करना पड़ेगा। सफैया? हाँ, जब तक सफैया नहीं करेंगे तब तक जिलेबी बाहर नहीं निकलेगा। इसको ऐसा कीजिए, झुकाइए। कहै छलियै बार बार भूख लागल, कहै छलियै जे नहि। पानी ले, एक बाल्टी पानी लाइए, साबुन लाइए। पानि हैया। दैबा हो दैबा। साबुन लाइए। ये कोन तोर मातिया लागल जिलेबी खा लेली रे? कहलहुँ ये की कोन तोर मातिया लागल हमे जिलेबी? जाइ छी। हँ, समाज समाज खा हैया लिअ सब। ये कनिया आ सफैया कर दियौ न। डॉक्टर हम जाइ साहब छी। हाँ। सुइया बड़ दुखा रहा है, कथी के था वो? वो घोड़ा वाला इंजेक्शन था। हाँ। यहीं आने वाला। ए, झुकिए। घोड़ा वाला सुइया। हाँ, झुकिए, साबुन लाइए। हमरा तऽ एते एहन बात कोन कर्म भेल जे हमरा ई लोक पकड़थिन ना। दांत पर दांत पीसे रहिएगा, समझे? दांत पर दांत पीसिएगा। अच्छा, बबला बबला बला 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 बला, बुझियो सरवा दीदी। बाप रे बाप। देखो, ही देखो, देखो, हाय, देखो, देखो। ए जिलेबी जो खाया वैसा ही सौंसे से के सौंसे निकला पेट में से। देखिए। देखिए, देख रहे हैं, देख रहे हैं, सौंसे का सौंसे। पर से। यौ, अरे इसको उतारिए। केना उतारू हमरा? थोड़ा सा और फंसा हुआ है कि आराम हो गया? नहीं, थोड़ा सा यारो फंसा हुआ है। फंसा हुआ है, पकड़िए, पकड़िए इसको। डॉक्टर साहब, केना उतारिए? पकड़िए यौ इसको, रखिए, इसको रखिए, इसको रखिए। फिर से हमको देना पड़ेगा। दांत पर दांत पीसिए। फेर या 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 या। दैया के दैया। देखिए, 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 महका दिया, महका दिया। कते कते निकलै छै। फिर निकला इतना जिलेबी। अरे आदमी है कि राक्षस, इतना का छलै। जिलेबी खाता है? देखिए तो कितना जिलेबी निकला, वो भी टुकड़ा टुकड़ा करके निकला। सरवानी जी, उतरिए, हो गया, मेरा पेट हल्का हो गया। फेर मुँह बात। नहीं नहीं, उतर जाओ। हो गया। उतर जाइए, हो गया, सफाई हो गया। यौ डॉक्टर साहब, आब उतरि जाइए। उतर जाओ, उतर जाओ। उतरू मामी ये। उतर जाइए। देखिए, लीजिए, देखिए। फेर समाज के बैठ के खा लेती। जा नंदन जी, ई की करै छथिन? डॉक्टर साहब जिलेबी पछुआरा से निकालि देलखिन जे मन खुलास रहतै, आ ई सबटा फेर वापस धऽ लेलखिन, फेर खा की गेलखिन। बाजै छी अहाँ? पछुआरा। छुआरा वाला जिलेबी छलै। हाँ, हाँ, हाँ। हम तऽ कहलियै डॉक्टर साहब अपना झोरा में देलकै हमरा। केहन छथिन जा। जा जा। पानी, पानी। हेलो, पानी, पानी दो, पानी दो इसको। पानी। अरे अभी जिलेबी का आंख नहीं देखा है, हैं? कभी जिलेबी का आंख नहीं देखा है? आँख नहि देखने से का लाज। आगे से भी खाता है, पीछे से भी खाता है, पीछे से निकालता है, वो भी खाते के धोती भी भिजा दिया, धोती भिजा दिया। देखियौ। की कहूँ डॉक्टर साहब? हमको छोड़िए, पैसा दीजिए, हम खाएंगे। बाप रे बाप, कोन तोर मतिया लागल जे जिलेबी हम खा लेली? जल्दी दीजिए, पैसा दीजिए। हम किया लगलियै शुद्ध आय पैसा घी में एकरा तभी के। पैसा दीजिए। अखन जाओ, अखन जाओ, मन स्थिर होइ है तऽ पेटी में से निकाल कऽ घरे पर पहुंचा देब। जल्दी पहुंचा देब घर पर, फेर हमरा दोसरो पेशेंट सबके टाइम भऽ गेलै देखे के। ठीक है। पहुंचा देबै। ठीक है। बज्जर खसे। कनिया। नंदन आब जी। नीक लगै छै ने? नहि, अहाँ मना केने रही लेकिन पेट हमर नहि मानलक आ तें दुआरे डाउ डाउ कऽ के जिलेबी खा गेलियै आ से देखियौ। हाँ, कहलहुँ की कनिया जे आओर सने छै आओर ओहिमे रसगुल्ला आर यऽ। आइ, कुछो नहि आनब। रसगुल्ला है? रसगुल्ला खा। ले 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 ला, रसगुल्ला कनिया ले, ले, रसगुल्ला खेबै, रसगुल्ला खेबै, रसगुल्ला खेबै। बाप के करे। बज्जर खसे। रसगुल्ला खा। हमे जाइ छी। जा। जाइ छी हमे। नहीं फेर खराब कऽ जेतै। रहबै नहि मामी से? नहि, आब नहि। हमरा के तऽ फेर रसगुल्ला खेतै, फेर अगर पेट फूल के रसगुल्ले जल्दी भऽ नहीं गेलै। नहीं, तें दुआरे नहीं खेलिए। आब हम जाइ छी, बाय। आब सोनी नहि जी, रुकब। बैठू ना। नहि, आब नहि रुकब। सोनी जी। बाप रे बाप, अखन तक ओ जिलेबी के सेंट नहि गेलै हन। बाप रे। ओना हकैत रह मोर। पेट आब हल्का भेल हन। दर्शक बधू, अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छियै कऽ देखलियै हाही बसाती जेना लगै है तेना लागि गेल हमरा। डाँव डाँव कऽ कऽ सरोजनीके सनेसवला जिलेबी खा लेलियै आ से देखियौ पेटमे जाकऽ कंठमे जाकऽ फँसि गेलै आ डॉक्टर जे सफैया जेना करै है साबुन लगा कऽ तेना कऽ कऽ जिलेबी निकाललखन बाहर तेना कऽ कऽ। एहि दुआरे कहै छी ई अपने जे कंट्रोल कऽ कऽ रहू, हाक डाक नहि नहि खाउ अनसब दे नहीं, नहि तऽ जे गति हमरा भेल हन सएह गति अहाँके भऽ जायत।